75 76 वर्ष जकाँ उमेर तऽ नहि बुझाइए सर। कि ई मेंटेनके कोनो अथी छै से? जी जी जी। की मूल बात है कि जे शरीरके जते मूवमेंट करबै अपने, शरीरके जते एक्टिव रखबै अहाँके, मानसिक जते एक्टिव रहबै, तऽ ओही अनुसारसँ सारा शरीर अहाँके एक्टिव रहत। आ दोसर की छै, अहाँके खान पियन छै। मने एकटा टाइम पर उठनाइ, टाइम पर सुतनाइ, आ ओकर सब खास कऽ सबसँ हमरा अपन छै, मतलब कि जे सुबह सुबह गरम पानी आओर कागती जे हमर आओर एक्सरसाइज, ई खास कऽ मूल है। आओर खान पियनमे पूर्वज जे खाइ छलै अपने कि पेरुआ तेल, सन्धा नमक, उसना चावल, अपना बाड़ीके तरकारी, तऽ हम अखनो तक विशेषतः उहे प्रयोग कऽ रहल छी। मने सब चीज जे छै से अपना घरके, अपना चीजके, ताहिके कारणसँ जे छै से अपनेके ई चमकके राज छै। जी जी जी। आओर विशेष की छै, तऽ हम एकटा सामाजिक व्यक्ति भेलासँ विशेष भोजो भात पर विशेष आमंत्रित भए छै, तऽ उहे कनिक हमरा लागी हानिकारक जे भऽ जाइए।